सफर तऽ बहुत लम्बा छै। जे जाहि समयमे मतलब पढ़ाइ शुरुआतेसँ शुरू करै छी। हमसभ की कहै छै, दरभंगासँ, बाबूजी दरभंगा संस्कृत विश्वविद्यालयमे छलखिन हेँ प्रोफेसर वेद विषयके, तऽ हमरा सबके घरमे बेसी संस्कृते सब पढ़ल छी। हम 10 भाय बहिन छी। 10 भाय बहिन? हँ, 4 भाय आ 6 बहिन। सबसँ जेठ बहिन हमर मतलब नेपालेमे छथिन, जनकपुरेमे, ओ रीडर छथिन संस्कृत साहित्य विषयमे, डॉक्टर रमा झा। हम 2 बहिन एतऽ छी नेपालमे, आओर सब सब इण्डियामे छथिन। तऽ सबसँ जेठ बहिन वएह भेलखिन हमर। तऽ बाबुए जीसँ हमर सबके छलै प्रेरणा स्रोत, जे बाबूजी कहै छलखिन जे संस्कृत पढ़ल विद्वानके जे बच्चा सब संस्कृत नहि पढ़तै तऽ दोसर किया पढ़तै। आ ओहि समयमे लालूके राज्य रहै, तऽ ओ संस्कृतके खसाबऽके काज करैत रहै। तऽ बाबूजी कहलखिन, नहि, केओ नहि पढ़तै तऽ नहि, लेकिन हमर धियापुता संस्कृत पढ़तै। ताहि दुआरे संस्कृते मतलब हमर सबके जाहि दिन बच्चामे जहन छोट समयमे रहियै ने, तऽ हमर सबके संस्कृत जे रहै से अपन भाषा रहै। जाहि दिनके संस्कृतके एग्जाम रहै तऽ पढ़ऽ हमरा मतलब परीक्षा रहै ने, तऽ ओहि दिन पढ़ियै नहि, कहियै आइ अपन विषय छै। जब परीक्षा देबऽ जइयै ने तऽ मतलब पढ़बे नहि करियै ओहि दिन, जे संस्कृतके मतलब एग्जाम देबऽके छै, परीक्षा देबऽके छै। तऽ सब कहितै, आइ विद्वानके परीक्षाके समय छै। तऽ सब पूछता, परीक्षोमे टाइटो रहितै तैयो फुसुर फुसुर कऽ कऽ क्लासमे जे आज तो तुम्हारा विषय है।